नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। फुलपरास थाना क्षेत्र से विदेशी शराब के खेप लए कऽ मधेपुर के तरफ आबि रहल दूटा शराब तस्कर के मधेपुर थाना क्षेत्र में पुलिस गिरफ्तार कऽ लेलनि। ई घटना मंगल दिन राति लगभग 12 बजे के बतायल गेल अछि। मधेपुर थाना अध्यक्ष अशोक कुमार पुलिस बल के संगे रात्रि गश्ती पर मेट्रस के तरफ जा रहल छलाह। एहि क्रम में जोरमा बांध के निकट पश्चिम बंगाल नंबर के एकटा कार के संदेह के आधार पर पुलिस रोकलनि। कार के जहां तलाशी लेल गेल तो बीच वाला सीट पर 4टा कार्टून और कार के डिक्की से 14 कार्टून विदेशी शराब बरामद भेल। कार पर चालक सहित 2टा युवक सवार छल। पुलिस दुनू युवक के हिरासत में लऽ लेलनि। थाना अध्यक्ष अशोक कुमार बतेलनि जे धरायल शराब तस्कर के पहचान फुलपरास थाना क्षेत्र के फुलपरास डंडा टोला के वार्ड 4 निवासी रामलखन यादव के 29 वर्षीय पुत्र धर्मेंद्र कुमार यादव आ एहि थाना क्षेत्र के किशनीपट्टी गाम निवासी बिंदेश्वर यादव के 23 वर्षीय पुत्र धर्मवीर यादव के रूप में कयल गेल अछि। थाना अध्यक्ष बतेलनि जे जब्त शराब 375 ml के 424 टा बोतल में हरियाणा राज्य निर्मित रॉयल चैलेंजर्स अछि, जकर कुल मात्रा 159 लीटर अछि। ओ बतेलनि जे शराब तस्करी में उपयोग कयल जा रहल वाहन सेहो जब्त कय लेल गेल अछि। थानाध्यक्ष कहलनि जे धरायल दूटा शराब तस्कर के न्यायिक हिरासत में बुधदिन भेजल जा रहल अछि। एक बेर पुनः उपस्थित है क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तो चैनल के सब्सक्राइब अवश्य कर ली।